जनरेटर कहाँ मर जाई छोड़ा जनरेटर से जी मालिक बदलिए। माइक लऽ के बजैलियौ, नहीं सुनले हा? सुनलिए मालिक, ओहि कतन कनि काम छलै से देखै छलियै। कोन काम छलौ हा? ई धान बोरियाबै है जन सब, वएह देखै लए गेल छलियै। बैठ कऽ गप करै छलैया तऽ ओकरे सबके खिसिया केलियै। निमन कैले हा। उ सब गलती भऽ गेलै बोरा सब? बोरा कुछ गना के बाकी है, आरो गना के थकिया देलियै है। सब काम में बिजी है, सब भिड़ल है काम में। अच्छा अच्छा, आ सुन। जी। उ बीरगंज से ट्रक अतै। जी मालिक। उ ट्रक में सब माल लोड करवा दिए, गिनती क के। होते मालिक, हम अपने रहबे करब तो कोनो दिक्कत नहीं। अच्छा तो तो रहै छै। जी मालिक। हमरा तनिक भरी चिंता नहीं रहैया। हाँ मालिक। हाँ आ सुन। हाँ। बोरा में लिख देलही ना सब? लिखा लिखा के कुछ बाकी है, आरो लिखा गेल है। अहू में एंट्री कहिए लेने छी, कुछ कुछ रह गेल है जे एंट्री करे के बाकी है। नीमन हो, नीमन हो, एनाहिते काज करैत रहबे। जी मालिक। तऽ प्रगति हेतौ तोहर। होते मालिक। हाँ, हम देख रहल छी यौ। कहलिए मालिक, ई एहि कतऽ आयल जाओ, एम्हर आयल जाओ। ई बोरा घरवा जे देलकै जाहिमे से 2 गो बोरा कम देने है, टोटल 75 गो बोरा। आ मास्टरवा के रहे। नहीं नहीं, ढोरबा कम कैला देलकै 2 गो? उ कहै छलै मालिक जे एम की साल पानि कम भेला के कारण से बोलू उपजा कनि कम भऽ गेलै आ खादो समय में नहीं भेटलै, ताहि के वजह से बोलू मेहनत बोलू बेसी नहीं कर सकलै, से अतबे भेलै बोलू। रे हम जानै छियै, ओकर बेटा जे है साला एक नंबर के कोड़ी, कोनो काम के नहीं रे। बेटा बाप के सहयोग नहीं करते तो ओना होते उ भी खत्म भऽ जेतै ना। वही ढोरबा के समझा दिए, नीमन से करते तो दोसर बाजी से खेत देबै आ नहीं तो छीन लेबै, से कह दिए। से बात तऽ मालिक हम वही दिन कहलिए ओकरा, बड़ बात कहलिए। हम कहलिए से बाजी ठीके हो, ओना मालिक के हम कहबे करबै कम है कहि कऽ, लेकिन दोसर बेर से जे गड़बड़ रहलो तऽ तोरा छोड़ि देबौ, दोसर गोरा के दऽ देबै। अच्छा ठीक है, अगाड़ी बढ़। आ एम्हर आयल जाओ। ई एहि कतन के जे है से सोना मसूली भेल जम्मे। ई वाला? जी, ई बोरा जते है एना कहिए से थकियाल। ई सोना मसूली भेलै आ ओहि साइड में जे जमे सब बासमती। के ई ई केकर वाला हो? रामचंद्र वाला हो? हाँ, रामचंद्र मास्टर बाजे देलकै से वाला है। अच्छा, नहीं ओकर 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 ठीक है, ओकरा देखै दोनों छियै। बड़ी फुस्टियाल है। नहीं ओकरा देखै छी ऐसे गाड़ी कम लेने रहलै, लेकिन एम की ढोरबा से बेसी है। बेसी हेबे करतै ने मालिक, मेहनत करतै तऽ ओकरे ने होतै। हाँ, जे मेहनत करतै से पौतै। एकदम एकदम होबे करतै मालिक। आरो सबका? आरो एहि साइड से तऽ ई पूरे बोरा थकी हेबे करे, अहू कतन छिटे है रह गेल। एहि कतन के जे बासमती है ने से उ राम खेलावन नहीं रहे, उ राम खेलावन उ की केलकै एम की साल 5 गो बोरा कम दऽ देलकै। तो हमरा बिलटा देबे कोन दिन जे देखै छी हमर तोर ताल 5 बोरा ओनाहिते नहीं अबै है। तोरा कोनो चक्कर हो तो ओकरा जोरे, ओकरा ककरो जोरे हो तो से हम जानै छियौ। नहीं मालिक, अपने में हम आइ 5 बरिस से काम करै छी, कहियो कोनो समस्या देखलिए? देखने छियौ, देखने छियौ। केहन बात करै छी मालिक, उ तऽ आब नहि भेलै फसल तऽ कम देलकै तऽ हम कहलियै हटाउ, ओहो तऽ दऽ देलकै। आ एक बाजी जे ओकरा जे देने रहियै चलित्रा बेटाके, उ तऽ ओहो नहि आनि कऽ देने रहै। आ उ बीना के बात तऽ बिसरि गेलै बुझाइया। मालिक, बिसरल तऽ नहि छियै, लेकिन ओहिमे कोनो गड़बड़ नहि हमरा। सब देखै छियौ, ई दूगो आँखि जे है जी। कान सब सुने आ सब देखे है, बुझ राख। होतै मालिक है। आ कहलियै कनि ओहि कतन काम फेरो होतै, कहूँ सब रुकि गेल तऽ ओकरा सेहो देखऽ पड़तै। आ कहलियै मालिक, आइ चमेली सेहो नहि आयल। चमेली नहि एलो? नहि आयल है मालिक आइ। रे पता कर कथी भऽ गेलै ओकरा, कथी घटि गेलै, पूर्ति कर। आ हेतै मालिक। चमेली अये नहीं रहतो ई रौनक खत्म भऽ जेतै। तू चिन्ते छे चोटा, तैयो तू लोल मारै छे हमरा। मालिक, 500 रुपया तऽ ओहि दिन हम बढ़ा देलियै ओकरा, आब कैले नहि एलै से ओ बुझै छियै हम एक बेर। जल्दी बुझ अल्लाह क्या। हमरा बुझाइए ओ तलब में कुछ गड़बड़ भेल रहै ने, ताहिके लऽ कऽ ओहू दिन नहि आयल रहै। आ ओहि दिन एलै तऽ हम कहलियै 500 रुपया थोपि दै छियै। कनिका आरो थोपि देबै तऽ तोरा के कर जतो। अच्छा होते मालिक, ओ काम हम कऽ देबै, हम मंगा लै छी। जल्दी मंगा। होते मालिक, देखै छी हम ओहि भगाता। जो हेतै। चमेली चमेली नहीं रहते, हमहूँ अधूरा छी भाई। मालिक, ओ मालिक, मालिक, ओ मालिक, ओ मालिक नहीं है से कतऽ चलि गेलै? सब चीज ओहिना सुनने ही सब लागल। मालिक के देखै नहि छियै। मालिक, ओ मालिक। रे की बात है? आ, आ, प्रणाम मालिक, प्रणाम। प्रणाम प्रणाम। कतऽ अयले? हम्म बोलना। जी। कतऽ अयले? कहलियै मालिक जे एगो अपने से कामे छलैया। कोन काम हौ? ई बोरा उरा लऽ के? जी, बचबी के विवाह के 25 किलो चाउर तत्काल मालिक से जल्दी के बाद में तो काम करके सधाइए दे। 25 किलो ज्यादा नहीं मालिक, 25 किलो चाउर से बहुत। अच्छा। हम अपने के काम खत्म भेले, हम अपने के काम ताम कऽ के आ पैसे मिल जेतै, पैसे व्यवस्था और नहीं कोनो दिक्कत। अच्छा, बेटी तोहर? जी। बियाह तोहर बेटी के? जी। चाउर दियो हम हैं? खैरात में बटे छी हम? मंगनी नहीं मंगै छी, मंगनी नहीं मंगै छी, हम अपने के काम के सलाह देबै। अच्छा, काम कैले ने अब पहले बहन चाही तोरा हैं? के सिखल गोवा? कतऽ सिखले है ई? कोन मालिक दै होवे ना? तू चाउर दऽ के पढ़ल छै आ हम सब छाउर दऽ के पढ़ल छी। नहि, तू हमरा सिखबै छै, पढ़ाबै ले हैं? मालिक, हम निमने बात कहलिए जे सब दिन तो हम तो काम धाम करते रहे छी। अब कहिया कैले? कहिया? कहियो नहीं देखली तोरा हम। कैने होबे? हमर बाबा दादा के ऊपर में कैने होबे, लेकिन हमरा में नहीं। हमरा में काम कर, दाम लके जो, उधार फुधार नहीं। चल। मालिक, समाजो में कहै छै लोग बेटी 10 के होइ छै, आ बेटी के बियाह में हम मतलब जरूरी पड़ि गेल। ओना रहली व्यवस्था भऽ गेल, लेकिन कनि बराती बढ़ि गेल, ताहिके कारणसँ वही 25 किलो घटि रहल है। बराती के कहीं काटि लियला, कम भऽ जेतै आदमी, कम खर्चा होतो। कमे में निपटा, बेसी बड़का सपना नहीं देख। जतबे में छे ओतबे में खुश रहल कर। आबो घुसलो भेजा में कि नहीं माथा खैने है। मालिक, कथी भेल मालिक? बड़ पिताल बुझाइ छी आ ई ठोरे ठोरे ए कथी कहि देलियै? हमर मालिक के प्रेशर बढ़ि जेतै। हैं, कथी कहलियै मालिक? रुकू, हम कुर्सी लऽ के अबै छी। बैठू तऽ मालिक, बैठू बैठू पहिले। हमरा मालिक कते प्रेशर है आ तब तोरा कथी कहै से बुझै छी कि नहि? कथी भेलै मालिक? अभियो तू केरा के घर जैसन मुंह लटका के बैठल छे। ए जइबे। जो ना, कथी कहल तोरा? हमरा मालिक के केना प्रेशर बढ़बै छी? चाउर चाही, चाउर चाही, साला खैरात बटने छी हम की? मालिक, अस्थिर रहू कनी। हम छिते छी ने तऽ अहाँ केना पिताइ छी? सुनू ने मालिक। ए तोरा एक बाजी कहलको नहि बुझली? गंगुआर के एगो टांग टूटला से बच्चो नहीं होते मालिक। एते देखल जा भरि घर असोरा दूरा दरवाजा ओहिसे 25 किलो हम मांगे छी, वो मतलब सापट रूप ओहिके हम कम काम करके हम अपने के सब कुछ व्यवस्था करिए दे। 25 गो दाना नहीं देबो, तू तो 25 किलो के बात करे छे। ए नहीं सुनेला कथी कहलको मालिक से? जो ना मालिक, ये ना सुना वाला नहीं है, एकरा धक्का मार के निकालऽ पड़तै। मालिक, इज्जत के बात है मालिक, भरमा समाहर दिल जा। हम एतबे हाथ जोड़ के कहै छी मालिक, किनको रहम कल जा मालिक। गांव में हमरा कोनो इज्जत नहीं रह, अपने सबके लेल तो वो चुटकी के खेल है। 25 किलो बड़का चीज न है मालिक। रे पति, तू सोना नहीं छे। मालिक, अस्थिर से तखुनता से कहै छी तो तू सुनाई नहीं दे होगे। देख कथी देखै छै, पकड़। तोरा तखन से कल तो बुझै छी कि नहीं लूट जो उठ तखन से अते कर मालिक से भेदा में नहीं घुसौ तोरा। रे ओइ के किया देखबै छै तू हमरा? जो जल्दी जो। का अब नहीं आई है यार खाड़ी सब तखन से हमर मालिक के भेदा चखने है। तू गेट केना खोल दै छी? हैं, अरे गरे ने तू कने सब चले दिया हमरा घरे। मालिक नहीं पिताओ, गेट जे नहीं खोलबै तऽ जन केना होतै? आ बात ओकरा जोड़े हम बात करै छलियै, उ चमेली तऽ आइ कामे पर नहीं आओ। चमेली? हाँ मालिक। चमेली काम पर नहीं आते? ओ आब कथी समस्या भेलै उ कहलकै आइ नहीं औतै। एगो बात करै छी मालिक, रे चमेली कथी है? चमेलियो से बढ़िया है एगो। रे आ, जी मालिक। पहले चमेली के देख, चमेली रहते तो हम छियै, चमेली नहीं तो साला सब चीज नहीं। आ मालिक हम जे कहै छियै ऐश्वर्या राय जे चलि औतै तब? कौन? ऐश्वर्यो राय से नीक है। ऐश्वर्या वो फिल्म वाला रे। अरे बाबा मालिक अहाँ बाते नहीं बुझै छियै, कटरीना कैफ है ने। हाँ। बस वही रैंक के है। ओकरे जे अगर जे हम कुछ दऽ के जे मिला ली तऽ कोनो दिक्कत रे हो जेतै? होते नहीं केला मालिक, बस अपने आदेश देने जाओ। जल्दी कर, जल्दी कर। होते मालिक, अपने आदेश दऽ देलियै रे। तऽ ओकरा हमरा कहऽ में कोनो टाइम नहीं, तुरंत हम पटा लेबै। पटा हम अपना ला ना मालिक, अपने ले। कनी जल्दी ला। अच्छा चमेली के भेटला 4 दिन हो गेलै आइ। चमेली चमेली कैला अहाँ रट लगेने छी? ला न तऽ उ कोन नहि एलै। कटरीना कहै छै तो उहे ला न। उ नहि एलै, ओहे ऐश्वर्या राय जकाँ जे कटरीना जकाँ है ओकरा हम आनि दै छी। ला कनी फुर्ती जमा न, फुर्ती काम में फुर्ती देखै न। आब आइ के तऽ बात मिलेबै तब ने होतै मालिक। तऽ जाइ छी हम बात करऽ अखनो, आ हम काल्हि खन ओकरा सवेरे से सवेरे मंगा देब। सुन, हाँ, ढोल लेके जो। मालिक ए नहीं दिया पड़ते, अपना ला सब बही खाता सब कुछ हमरे ला है। अच्छा, तो ले। अहाँ से हम लेब। कनी जल्दी कर। बस अपने आदेश दऽ देली भऽ जेतै मालिक। समय मिलल होते मालिक, अपने चिंता कोनो नहीं करब, आ एकदम फ्री से बैठू की टेंशन साफे नहीं लू। तो जे करबे लेके करबे जे लगतै होते मालिक, जे दिया पड़ते हम दऽ के ओकरा मिलाए लेबै, आ काल्हि खन हम ओकरा आनिए दै छी, कोनो दिक्कत नहि मालिक। लेबे का कर ले, लेबे कर। होते मालिक, हम काल्हि आनि कऽ धऽ दै छी, कोनो दिक्कत नहि मालिक। सुनू ने। हाँ कहू ना। कनी गोदाम के मालिक के है? इहे भेलखिन ए, मालिक। अपने मालिक छियै? ए प्रणाम प्रणाम मालिक साहब। प्रणाम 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 प्रणाम। जी मालिक। तू होते मालिक। तू 2 घंटा के लगे जो। होते मालिक होते। आ, अपने अपने के शुभ नाम? ये हमार नाम चंपा। बड़ सुंदर नाम है अपने के। आ कहलिए कते के तनख्वाह दऽ देबै अपने? के लेबै से कहू ना, अपने के लागी तो जे कहब से कह देब। हमरा हिसाब से तो जते बेसी दऽ देबै ओते नीमन होतै। अच्छा 20,000 दऽ देबै तऽ भऽ जेतै। 20,000 रे 30,000 भेल अपने के। आ सुनू, गोदाम कनिका नहीं देखबै? जी जी देखबै की, सब चीज अहाँ के देखबै। चलू ने तऽ देखै छियै। हाँ चलू ने देखै छी, हम देखै ला तऽ आयल छी। चलू चप्पल। चलू ने चप्पा जी। हाँ हाँ सुनू ने, कहलियै सुनू ने तऽ आब हम नहीं, आब अहाँ सुनू। तोरा तखने से बुझाइ छलौ कथी कथी बुझाइ छलौ तोरा? हम चंपा नहीं चमेली, हम तोहर देखी के छी, देखी छी कि नहीं? हम पुलिस छी पुलिस, तोहर काला करतूत हमरा सब ओहिठाम थाना में। चल तो चल, तोरा हम देखबै छियौ, तोहर बहुत खेला तमाशा भऽ गेलौ, जल्दी चल। जनरेटर रे रे जनरेटर। जी मालिक। ये जी मालिक अपने के छियै? हम मुंसिफ। मुंसिफ चल एता चल एता, तोहू एक आदमी साथे साथे छी ने साला, तोहू एकरे में साथ देले छी? हां मुंसिफ छी ने? नहीं मालिक। पूरा तो पूरा एकर साथ होता। लेकिन हम नहीं, ई सब ये हम तो उ हमरा नहीं कहू ये थाना में चल। चल डहुआ डहुआ दे चले हमरा। अहिया मिला लेते मिलावे के बाद कर चल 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 ले। नहीं नहीं मलका हमरा नहीं।